हम कुसुम झा, ई एकटा बात हमरा बहुत दिनसँ दिमागमे अबै छलए जे पहिलुका रिवाज सब जे हम देखने छी से हमरोसँ आगाँ रिवाज तऽ हम देखलहुँ नहि छी, नहि दाइसँ किछु किछु हमरा जे मोबाइलपर बुझाए देबाके रहए तऽ किछु किछु पूछि चलिए तऽ बतबै छलए दाइसब, तऽ से सब किछु किछु कहि दै छी। ई रिवाज हम कहै छी जे हमरा जेनरेशनसँ बहुत आगाँ एकटा हमर सङ्गी रहै ने, तऽ ओकरा बहिनके ओतऽ हमसब खायके देबऽ गेलियै। तऽ हमसब बच्चा रहियै ने, तऽ खायके लऽ कऽ जे जाइ छलियै ने, तऽ कहै छै कि कानै छै से सुनबै। खायके लऽ कऽ जखने जाइ छलियै तखने खूब कानऽ लगै छलैया। आओर आब तऽ ऊँ कऽ कऽ हमरो सबके ओते नहि अबैया। आ पहिले जमाना गीत जेना गबै छलियै, बहुत रेघा रेघा कऽ गीत, आ ओ कानब से सखी सहेली सबसँ सीखै छलियै। तऽ हमसब गेलियै तऽ ओकर बहिन नहि कानलकै, कहलकै हमर बहिन नहि कानै छै। हम कहलियै ओते लोक लगमे किया बैसल छौ? आ तऽ ई कानब सीखै छलैया। तऽ ई बात हमरा बहुत दिनसँ मोनमे खटकै छलए जे ईसब कानब सीखऽवला तऽ बहुत आगाँ जेनरेशनके छलियै। तऽ पहिले कमे टाइममे शादी भऽ जाइ छलैया, तऽ ओतेक मेच्योर रहै नहि छलैया। तऽ ई कानब सीखै छलियै केना कऽ जाय कालमे सासुर कानी, तऽ एहि कालमे अथी कि खायके अबै छलै तऽ कानऽ लगै छलै। हमसब नहि कानलियै खायके लेल, बहुत लोक सबके जखने खायके रहै तखने कानल। दुरागमन कालमे तऽ हमर सबके सबके कना दै छै भाड़। आ दुरागमन होइ छलै कतहु होइ छलै गाँवमे, पूरा गाँव, हमर सबके गाँव बड़ीटा गाँव छै, तऽ सब सखी सहेली दुरागमन देखऽ जरूर अन्तिम विदाइ कालमे निश्चित हमसब जाइ छलियै। हमर सबके टाइम होइ छलै, गाँव छलै हमर बड़ीटा, लेकिन तैयो सखी सहेली सब मिलकऽ दुरागमन देखऽ आ बियाह देखऽ जाइते छलियै। बर देखऽ लए महुआके देखलहुँ, बर देखलहुँ। तऽ ई बस के सब देखने छथिन सखी सब हमरा युगके हेथिन से सब तऽ कनि देखने हेथिन। तऽ हम कहलियै गाय किया बैसल छौ, तोहर दीदी नहि कानलौ हए? ई बैसल छलियै कानब सीखै छलियै। से आब याद अबैया जे कानब सेहो लोक सीखै छलै, किएक तऽ ओ रेखाके दीदी ये दीदी केना कऽ मने अजीब तरहके कननाइ सब कनै छलै। आब तऽ दोसर तरहके कनै छै, तऽ एकदम रेखा कऽ कनै छलैया। तऽ ई कानबवला सीखऽवाली तऽ हमरा तऽ नहि होइया जे पहिलुका युगमे रहै आ एहि युगमे नहि, लेकिन के सब ई सब जनै छथिन से बहिन सब कमेंटमे बतेथिन। कानऽके सीखब दुरागमनमे बहुत रेखा रेखा। आब किएक तऽ पहिल बेर रहै छै, तऽ दोसर बेर तऽ बहुत कनाइ छै, बुझने रहै छै। आ पहिल बेर जे छै से आदमीके खुशी रहै छै, सासुर हम जाइ छी, तऽ ओतेक कनाइ छै लेकिन ओतेक दिलसँ नहि। दोसर बेर तऽ अखनो आब हमरा सबके सासुर या नैहरके कनाइके याद आबि जाइया तऽ कना जाइया, किएक तऽ जन्मभूमि अलग मायने रखै छै, ओतऽ अलग भऽ जाइ छै। तऽ या ईसब के सब देखने छी, के सब सुनने छी, से कनि कहब। जय मिथिला, जय मैथिली।